रोजके साँझके समयमे हम धराबै छलहुँ विविध भारती आ जाहिमे से गाबै छलै गीत संध्या आरती। आ जखनी से ई कोठी पर से गिरलै हन, नहि एहिमे से कलाकार कोनो गीत गाबि रहल छै, नहि सुसुआ रहल छै, नहि छिचुआ रहल छै। नहि जानि ई रेडियोके की भऽ गेलै, नहि भऽ गेलै से नहि जानि। 1987 ईस्वीके ई रेडियो है। बाबूजी, है की भेलै? बाबूजी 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 केने छी अहाँ? एथन पानी कपार पर धऽ दिया, धऽ दिया कपार पर। अरे लाउ ना पानि लऽ के एलहुँ तऽ एना एना करै छी। कुछ कहलखिन की? राखू नीचा। कहलहुँ कनिया, फुकेलै चूल्हा। मरबै एकरा भाई 3 बेर जब तक हम कहै नहि छी तब तक सुनबे नहि करै है। एक नंबर के बहिरी पुतोहु हमर मिल गेल। आँय बुझक तऽ। अरे कहलहुँ फुकेलै चूल्हा। ओ नहि बाबूजी, कहाँ एलखिन अखन तक हमर दुल्हा बाजारसँ? जो भाई, जो भाई, बुझक हम पूछै छियै चूल्हा के बारे में से फुकेलै चूल्हा आ कहि रहल है कि नहि एलै अखन तक दुल्हा। बुझक आँय। अरे सुनू इधर, ये नहीं आओ, हे नहीं आओ, हे नहीं आओ। फुकेलै चूल्हा। गई म्या, गई म्या, कान में झड़ पड़ा देल बाऊ हो बाऊ। हम कोनो बहिर छी जे हमरा कान में तक चिचिया छथिन? अरे फुकबे ना चूल्हा, बनेबे ना खाना पीना। झूठो के कान में ढक रहे है गाय माल जी का। कहलक जे कान में हमरा चिचिया, हम कोनो बहिर छी? मरबै बुझक, मैं बहिर के बहिर नहीं कहबै तऽ की कहबै हो भाई? आँय जेना लागै हमही बहिर छलियै तऽ नहि तऽ ई हमरा झझकारि कऽ भागि गेल। बुझक तऽ आँय ई कोन बात? उर्बै केहन पुतोहु मिल गेल। कहै नहि हे बहिर बताबै, हमरे घरमे छल सटल, हमरे घरमे सटल छै। बुझक तऽ ई सबटा हमर साढ़ू केलक हन, साढ़ू केलक, हमरा बेटाके फंसा देलक बहिर पुतहुआ से बियाह करा के। हैं? कनिया, कनिया, है सुना नहीं छी यहाँ अलिया लोटा। बाबूजी केहन बात करे छथिन? अरे ओहिमे तऽ 8-9 महीना लगे है ओहिमे पोता। मरबै बुझहक। हाँ हम कहै छियै लोटा के बारे में आ कहि रहल है कन पोता के बारे में। हाँ अरे लिया लोटा। वएह तऽ हम कहै छी, कतऽसँ देबै अखने पोता? जो भाई, जो भाई, बुझा बुझा। हौ भगवान, मन तो होइया कि कपार फोड़ि लू ई टहल के, लेकिन खून बहत तऽ हमरे बहत। हाँ एकरा केना समझैयै? कहै छियै लिया लोटा तऽ कहै अखन केना देबै हम पोता। बुझक तऽ हम पोता के बारे में अखन कहलियै। बाबूजी, लेकिन ओनाहि तो हम तऽ चाहै छली कि हमरा बेटी हुए, लेकिन लोक सब कहलकै कि से शुक्रवारी करबही तऽ तोरा बेटा होतै। तऽ कोई बात नहीं, 8-9 महीना लगतै तब होतै हिनका पोता। बोलू भाई, बाप रे, मन होइया एते हम कपार पटक के हम मरि जाउ, मरि जाउ। हे भगवान, केहन तू हमरा पुतहु दऽ देला, केहन पुतहु दऽ देला। ई दिन देखै से पहिले किया नहीं हमरा उठा लेला? आय गे बुढ़िया गे, तू ऊपर जाके ही ही कहि रहल छै, ही ही कहि रहल छै। देखी अखन हम तोरा पुतहुआ के कहै छियौ लिया लोटा तऽ कहै अखन कतऽ से देबै पोता? पोता के बातो नहीं केलिए कनिया। अखन नहीं होते पोता बाबूजी, हम केना के कोई लाज होइया हमरा। कहलहुँ ई लोटा लिया आ, आ, लाओ एक गिलास पानि लाओ जा।